आइए आइए, दिवाली का बम पर ऑफर लगा। आइए आइए, एक पे एक फटाका लीजिए, बम लीजिए, बारूद लीजिए। आओ दीपली लिया, आओ बैठ के दीपली लिया, आओ दीप लिया, दीप लिया, दिया लिया, आओ आओ सस्ते में छै, आओ लिया दिवाली के दीपली लिया, सुविधा दे, आओ आओ दीप लिया, सस्ता सुविस्ता में लिया लिया, चाइनीज लाइट लिया, चाइनीज बम लिया, चुरचुरी लिया, पटाखा लिया, सब कुछ मिला और सस्ता सुविस्ता में। दीप लिया, भाजे के लिए संठी लिया, दिवाली के हुक्का लोली भाजे के लिए संठी लिया। ए ए बुढ़वा, ए ए बुढ़वा, ए बुढ़वा, उधर जाके बेचिए ना, का इधर बेच रहे हैं आके? क्या आपको तक क्या उधर जाइए रे, तोरा की होय हम बेचे छी त तू गाड़ी लगे जाओ ना, अपन बेच के ना मार्केट में घूम घूम के। हम यहां पहले से बेच रहल छे त तू केला बेचला चले ला लब लब लगा जगह हो ये खरीदार छौ तोहर लिखाल हो देखो ये त खरीदार त ऐसे कहती हो, एक राती गुड़ के त फूट जाता धराक सी। चाइनीज के लाइट बेचे छै आ ना ठकै छै ई लोग के, ठकै छै ई। ए तोरा ना हम केला ठको, माइट वाला अथी बेचे छी, अपन माइट पान के छै, अपन देश के छै। अरे सदियों से चलते हुए आ रहले हन, सबसे शुद्ध होय छै जमाना से। आ उ चाइनीज एगो लाइट खराब हो त फुसफुसा जेतौ। त खून से एला ने कोगो ने बिक्री भेल हन नै छला त कते हम बेच देलिए, दूगो बचल हन आ कहां से आके दुनू अथी हल्ला कर रहल है। बेच अपना दादा के मुंह, अपना बाप के मुंह देख रहल त बोले बताइयो। संटी लियो, आवे जा बम फटा लिया। दीप भाई दीप करना है, ये है आपको देंगे 2 रुपए दे देंगे। है 2 रुपए देबे कि 1 रुपए देबे? अहाँ त जुगे में क्या कर लीजिएगा बोलिए? क्या हम आके 1.5 रुपए लगा दै छी। 1 रुपए हम देंगे, 1 रुपए, 1 रुपए, अहाँ 1 रुपए, हां 1 रुपए दे देंगे। हमरा 20 टा दऽ दिया। ले लीजिए 20 गो। ओ कक्का, हां कुछ बचत हेता कि न दादा? माइट कते महंगा भ गेलै हन, महंगा भ जाय किछ भ जाय, हम उजा खाली सोचे नै छौ। दऽ दिया, 20 टा दऽ दिया, 20 गो। हां लीजिए 2। हां ए मैडम जी, ए मैडम जी क्या ले रहे हैं? सब छोड़िए इधर आइए, क्या भड़का रहे हैं? अरे ये लीजिए ना लाइट बुक बुक। अरे इससे जो बाढ़िएगा घर द्वारा आपका काला खटखट हो जाएगा। लाइट लगाइए, चकमक करेगा दीवार। गाह के क्या भड़का रहे हैं हमको? ए बुढ़वा, हम आपको नहीं भड़का रहे हैं, तो क्या भड़का रहे हैं? अरे हम सामान इनको दे रहे हैं ना। कैसे सामान दे रहे हैं भाई साहब? आप लोग झगड़ा नहीं कीजिए बाबा, हमरा 20 टा दे दिया दिया और हम लाइट भी ले लेंगे। कैसा बात कर रहे हो? दिया जो बारिएगा तो घर द्वार अंधेरा हो जाएगा, काला खटखट हो जाएगा, रंग पेंट करवाना पड़ेगा आपको। झूठे का झंझट में पड़ रहे हैं। लीजिए ना लाइट लीजिए, बम लीजिए, बारूद लीजिए। दिया लेबै त घर करिया भ जेतै आ स्याही लग जेतै, लाइटे ल लै छी। अच्छा ठीक है ए दीदी भाई, ई लिया नहीं है सरसों के तेल ध के आ जलेबै ना त लक्ष्मी विराजमान हैत घर में। ई लिया, ई लिया बाबा, ई अपन कुलिया राखू, हमरा नहीं चाहिए। ए मैडम जी, पैसा दिया जलेबै ना त घर शुद्ध हैत, बुझलिए? शुद्ध नहीं हैत। ए मैडम जी, उन लोग का बात छोड़िए, लीजिए कितना लेना है, कितना फीस लेना है बताइए। 2 गो फीस दे लाइए ना, लाइए झोरा लाइए, झोरा लाइए ना, 2 गो फीस लेना है। हे दीदी भाई, हे हे गरीब दुखिया छी, हमरा सब के ल लिया है। सस्ता सुविधा में दिवाली के ऑफर लागल है, महंगा है घर, 2 दिन बनाइते खराब हो जात घर पे। दीदी भाई नहीं लिया। तू हमरा कर रही है, तू बजई रे, मार देबो सीधा। के अथी करे छै आप लोग पागल है क्या? मार देबो त ठीक कर देबो, बाप दे दी का लड़ाई काहे कर रहे हैं आप लोग? हटाइए जाइए, ये फ्री में मिल गया, लीजिए 500 रुपया दीजिए, हटाइए जाइए जाइए। लो जाओ ना, लो जाओ घर पे। 500 दीजिए, 500 दीजिए ना, जाइएगा तो झगड़ा लड़ाई होगा, दीजिए ना 500। जाइए उधर, लो घर पे दे दिए, गाड़ी दे देना। अरे हम फ्री में बांट देबो, वैसे तोरा कौन मतलब है? दे चल लाइट पे एगो बम फटाका दे दिए फ्री। मैडम जी are भी लेना है तो आइएगा, ठीक है? गांव घर का लोग को कह दीजिएगा हमारे बारे में। मंगलवा के अपना चुकरी रख लीजिए, लीजिए आपको दर्द लगेगा लेके क्या बस कर। अरे हम नहीं लेंगे बाबा। ये दीदी हमर बात सुनू त, उ जे चाइनीज लाइट ल लेली हन, ऐसे किछ हैत आ कते के देलक होत? 500 के देलक होत। 500 के देलक। अगर 500 में एगो लाइट खराब होत त सौंसे लाइट त गेल। आ ई अपन माटि पानि के बनल छै, एमे तेल डालियो त भरि रात जरत, एक ई न खराब होत न किछ हैत। अरे फिर दिया बुझा गेल, फिर तेल दऽ दे, फिर जरि जायत। लाइट कटत त वैसे त नीक छै। सही बात बजलियै। नहीं लेबै हम, आ ई सब है हमरा नहीं चाहिए। क्या हुआ मैडम जी? नहीं लेना हमको, पैसा लाइए मेरा। पैसा लीजिए। हाँ पैसा लाइए। सामान लेके वापस थोड़े होता है। नहीं हमको चाहिए। अरे पैसा नहीं मिलेगा, जाइए लाइट लीजिए, लीजिए जाइए घर पकड़िए। एक तो बम फटाका हम फ्री में दे दिया आपको, हमको अति कर रहे हैं, जाइए यहाँ से। अरे मैं तो फंस गई आप लोगों के पास, पता नहीं क्यों। जाइए। आता है सब कहा के भड़का दिया आप। भड़काए तो हम फाड़ देंगे, कह दे रहे हैं। सारा चुकड़ी हम फोड़ फाड़ देंगे आके दियोरी। ए देखिएगा देखिएगा वो देखिए फाड़ देंगे हम, कह दे रहे हैं। बहुते देर से तोरा समझाबै छिया, समझे नहीं छथु। अभी फोन करवा ना 10 गो छौड़ा के कूट काट देता बढ़िया। 10 गो कम 50 गो तो फोन करबो त बजा लूं। बजबै है हिट सुने में के हो गब। ए तू देखबा देखबही देखबा फाड़े लगवा अभी। आ ना अरे तुम्हारा आरती का हाथ है दिल मट्टी सान सान के ना जेना दिया गरै छे तेरा तो तोरा सान के तोरा गाड़ देबो। हमहु केकरो से कम नै छी, माटि के सान से दिया जे गरै छिए तोरा गाड़ देबो बढ़िया तरीका से। क्यों जते ठीक रहे एगो फोड़ देबा ना त दुनु भगवा लगाइ ले देखबा फुसफुसा ना जेतै। लुआ ज्यादा भिन भिन करवा हम फोड़ देबा कह दै छिया। देखबा दुनु देखबा धरा के फेंक देबा देह पे, ज्यादा नहीं बोला तू दुनु कह दै छिया। की चाहे जा तू सब नहीं बेचे देबा तू हमरा? तू की चाहे छी रे? तू नहीं बेचे देबी नहीं हमरा बिजनेस करे देबे? हां से कह ना। बेरी बेरी दुनु बुढ़वा आई मिल के हमरा बेसी बोल रहे, हम छोड़ देंगे छुरछुरी आकाश तारा छोड़ेंगे साथ में लेकर तुम भी उड़ जाएगा। अरे जना मट्टी का कूथे छिए ना तना तोरा कूथ देबो बुझली कि ना, तना कूथ देबो। पारा ने पड़लो हन हमरा सबसे। आइए आइए चक्की रे चलबै छै चाक चाक जे चलबै तोरा चला देबो रे। ए धमाका ऑफर लगा लीजिए फ्री में, सस्ता सुविस्ता बम लीजिए, बारूद लीजिए, आइए चक्री लीजिए, गोला गाछ लीजिए, आकाश तारा लीजिए, आइए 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 संची लिया उकालोली संची लीजिए, संची मिलता है। आइए आइए आओ लिया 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 आइए दीप लीजिए, दिया लीजिए, आइए दिवाली के। आओ दीदी बहन सब आओ लिया। आइए आइए ए बेर कत दीप लेबे हम त बेसिक लेबे, पूरा घर में जलाबे के छै। दीदी बहन सब दीदी बहन सब हां त दीप मिलै छै। ए दीदी बहन सब इधर आइए इधर आइए इधर आइए। अरे फ्री में आइए ना, ऑफर लगाए दिवाली का ऑफर, बम्पर ऑफर, सस्ता सुविस्ता में आइए ना। अरे लीजिए ना, एक पे एक फ्री है। एगो लीजिएगा एक फ्री मिलेगा, एगो लीजिएगा तो एक फ्री। अरे एक टमाटर बम सब लिया ना, लिया ना सस्ता सुविस्ता में। हां चलो ना दीप मन नहीं है। अरे मैडम कहां जा रहे हो? मैडम जी सुनिए ना, आइए ना। ओ भौजी लीजिए ना, लाइट लीजिए, चाइनीज लाइट लगाइए घर में। अरे दीप दियोड़ी बारिएगा घर में पूरा। पैसा तो लग जाए छै लेकिन तुरंत खराब हो जाए छै। हमरा नहीं। अरे खराब नहीं होगा ना, हम गारंटी ले रहे हैं। सही कहलिए सही कहलिए। अरे ये अपन दीप करते हैं बार बार तेल डालिए बार बार, आ सालों साल तक चलत, सालों साल तक ओकरे जैसा खराब बना केना दै छियै? 2 रुपया। 2 रुपये। हां अच्छा कोई बात नहीं, 2 रुपये हमहू लगा देब दीदी, हमहू लगा देब। क्या गो 20 गो 20 गो। हां आ ई जे छै बड़का वाला दीप। अरे दीदी बहिना सब कहाँ एकरा चक्कर में पड़े छी, छोड़ू ना ई सब। आउ ना, हे आउ ना, आउ ना, थोड़ा ए अरे ल जाउ ना, एगो फ्री देबा के बेटा कक्का हो। नहीं नहीं ऑफर ऑफर क्या कर क्या कर अहाँ सब लड़ू ना, बाप चलुआ हमरा सब के जत्ता पसंद नहीं। मैडम जी रखू ना, एगो फोड़ के देखियो ना, देखियो ना आवाज नहीं होता नहीं लागा। दीदी दीदी पटाखा खराब चीज है, बाल बच्चा का हार गोल पैक जाए नहीं लियो। हे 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 केना लड़ै छी? अरे अहाँ सब नहीं ना लड़ू, नहीं लड़ू। देखे देखे केना करे बिजनेस नहीं करे हमरा सब के, हमरा सब के जे मन हेतै ना उ लेबै। एगो फोड़ के देखियो ना। कैला धर फराइ छी, हमरा जे सामान ले खरीद हम अपने ने लेबै। अहाँ के कह के जरूरत नहीं, अहाँ के पसंद से लेबै की अपना मन से लेबै? हां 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 दुनू तरफ से बेचे नहीं दे देखै छियै। अगर मान लिया कुछ गड़बड़ी छै तहन नहीं फ्री में बांट रहले। हां हां नहीं गड़बड़ी नहीं है मैडम। अरे फोड़ के अहाँ देखियो ना, एक पे एक हम फ्री दौड़ल छी। दिवाली के सामान एक नंबर है, लेकिन हमरा नहीं लै के है, नहीं चाहिए दिवाली के ऑफर। हमरा जे नीक लागत ले 2 साल दे रहा है, 2 साल पुराना माल ये। ए अभी हम तोरा दुन्नू के देखाबै छी, रुका ना। तोरा देखा देबो। ए हटे है, हटिए मैडम जी, हटिए तो, हटिए तो, अभी हम गाड़ में फूक के फाड़ के देंगे। चल बाबू फाड़ देबो, आलो फाड़ देबो तोरे। आना हमर सब मिट्टी के दिया फोड़ देलक। हम एकरा छोड़बै नै, एकरा गाड़ी में हम आग लगा देबै, एकरा सौंसे फटाका के हम छिड़िया उड़िया देबै, सौंसे गाँव हमरा के तोड़ देबै। हमर मिट्टी के दिया तोड़ देलक हन। नहीं गेल छी अहाँ सब, यहाँ सब नहीं गेल छी। अहाँ बिजनेस कराल छी कि मार कराल छी एतऽ? कैला आयल छी एतऽ? छी एना में अहाँ दुनू के लॉस जा। अहाँ सब जे बिजनेस करे ला आयल छी तऽ आपस में जे लड़बै तऽ केकर घाटा होतै? एना में केकर सामान बर्बाद होतै? सुन देखी ना रे, दूसरा ला कुआं खोदबे तो अपने गिरला ना कुआं में, झरे गया ना, झरे गया ना पकड़ अपने। कि नहीं? हाँ, पाइ गेल, केकरो पाइ गेल दुनू। है ना? बाप रे बाप, गैर हमरा पका देलक, तना फेकलक हन से। देख कपड़ो सब जल गेलै हन। देख, आह बाप रे बाप, बाप रे बाप। बुझिए करे जाए केहन केहन आदमी सब है, बुझ। बाप रे बाप। नहीं भाई साहब, हमको लाइट नहीं चाहिए। बड़े बॉल में फुस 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 सब बड़ फूट गया। ए मैडम, चाइनीज सामान होबे करे। नहीं हमको 500 रुपया, हमको नहीं चाहिए आपका बॉल। ए आप खराब करके लाए ये तो हम कहली उसका चल ये देंगे। चाइनीज बॉल है, फुसफुसा के रह जाए। देखलिए पूर्णा माल बेचे है, पूर्णा माल देखलिए कि नहीं? ए अभी तक हम ना गिने फटाका फोड़े हैं। भैया हमको पैसा दीजिए, हमको ए जाना, हमको मैडम, पास नहीं आप चाहिए। खराब करके लाए हो तो हम उसका ठिका लिए हैं पैसा हम रिटर्न गए करने का। घर में सूच भी लगाए, उने ले लो। चाइनीज सामान, चाइनीज सामान होबे करे ओहने। हां ठीक है, कहलिए कि फुसफुसा गेल। आ जते सुध ना कहै छै, दीप ली छै, हाथी के ओते दांत दिखावे के कुछ और और खाए के कुछ और। हमरा 500 रुपया लाओ जल्दी शर्मा। ए मैडम नहीं मिलेगा पैसा। हम सब गाड़ी ताड़ी सबटा तोड़ ताड़ के चल जाबे ता से। क्या बोल रहे मैडम? दियो ए, निकल के। कैसा बात पैसा कर रहे दियो। छोड़िए ना आप लोग। पैसा ये दियो। महिला है तो आप लोगों को कम इज्जत कर रहे हैं, नहीं तो इतना देर तो हम दूधा के कथी निकल जाते हैं। मैडम कह रहे ना छोड़ देने के लिए, पैसा दे दियो। हां मैडम कह रहे हैं आप छोड़िए तो किसी आप- बात- ए हमारा पैसा, 500 500 लाओ बहन लाओ। ए पैसा फिर ना करे ना, कोई ला दू ए पैसा दी। लिया रखो अपन दिया लेके जा मारू बाबा। दिया दिया हमरा, दिया लिया सबको। बहिन आगे कहै छली ना कि नहीं लिया। 20 गो 20 गो। हां बुझै छी हम उ चाइनीज दीदी, आगे लाइट। क्या दू हमरो जे छै के 20-25 गो चाही। ल लिया। आइए बहिन, उ जे हम लाइट लगैली हमरा कोनो कामे के नहीं रहत त कोन फायदा होत हमरा? उ होबे नहीं करे कोनो काम के, सब खुश हो जाएगा, एको गोली कटिया हमको नहीं। दीजिए हमरा दीजिए। और जते सुध ई दीप होय छै, अपना सबके हाथ पकड़ पकड़ के देखियो। कहै छै जबरदस्ती। दीदी, ए बहिन, ए दीदी, जते सुध ई दीप होय छै ओते सुध अथी लाइट हाँ, ए दीदी देखियो, उ चाइना के सामान है, उ जे बेचता है, उ जे पैसा ओकरा देबे तो उ चाइना के देश अमीर होय है, आ ई अपन देश के माटि पानि के बनल है। गरीब बुढ़वा हम सब मेहनत कर छै, कते माटि के दुहै छियै आ गढ़ै छियै तब बनाबै छियै, आ ई सदियों से चले आबे। अरे अपन देश के चीज अपने देश में न बिका के बेचारा चाही। सब मेहनत करके बनाबै है, हाँ, तब ना हम अपनो सब सब नहीं लेबै त बेचारा सब की कमाइया ले खैतै। चाइनीज जे लेब सब अपन देसी किया नहीं लेब? हाँ। बाबा कहली कि 500 रुपया देली, हम 20 टा दीप लेली है, अहाँ 300 के मिठाई ले जा, बच्चा सबके खिला देबै, बच्चा ठीक सब है, खुश ठीक है, रहत। ठीक है। ये बहिन आय लाओ झोरा में रख छी। ले दीदी। या तो ले लीजिए। 20 दो, बदल दू, चार 5 6 दिया लिया 7 8 9 अरे मालकिन हमरा में ले लीजिए ना। 10 11 हाँ, तू बड़ा है। एक मिनट, एक मिनट बात कर सुनू। दुनू के मिलजुल के बेटा, दुनू के बिजनेस करने आयल छी त मिलजुल के बेचू ना। हम अथिया बूढ़ा है, चाकर बेच के तो लेके चल जाएंगे। भऽ जायत किछु इनको। जब से मिलजुल के रहबै ओते नीक रहब। मिलजुल के सोलह, रहब। 17 पैसा 18 हमरा 19 छुट्टा नहीं 20 छै, हमरा 21 से दऽ दियौ ने, हम 22 चेकअप कऽ लेब आगे। 23 काका 20 गो दीप के हिनका दऽ देबै। 25 ठीक है, ठीक दीदी ले लिया, 25 गो पुरि गेल। 50 रुपया हमरा दऽ दिअ, 2 रुपया हम लगा देलहुँ यऽ। 50 रुपया सामान हमरा तऽ दऽ हम दिअ। झोर पर में लेबो नहीं के लिए, अहाँ झोरा पैसा में हम रख लेब, देंगे। घर पर दऽ देब। हाँ। अच्छा ठीक छै, रख लू, कोई बात नहीं। दीदी हिनका लग जमा कऽ देली पैसा। ठीक है, दऽ दिअ कक्का। आ दीदी संठी नहि लेबै? संठी हुक्का ले लेली लीजिए। भाजै के लिए। संठी हाँ। हाँ एकटा लेबै की लऽ लेब संठी। घर में हुक्का लोली भाजै छै, बूढ़ बुजुर्ग सब जे छथिन। हाँ। हां बुझै छी बात हम। कक्का यार भाज दिथिन। एगो दऽ दिअ हमरो संठी। ठीक है। हाँ हेली दीदी अहूँ लेबै? हाँ एकटा दऽ दिअ, एगो आर लऽ पैसा लिअ। वएह में काटि एगो लेब। हमरो दऽ दिअ। हाँ, लिअ ने संठी। चल के दे। आ बुझत केना लड़ाई दीदी झगड़ा सब ई करै अहें छलै के सब बेलक लिए ना, आँय? ई सब अहें के है पूरा नहीं नहीं 25 हम अपन सब लऽ लेली। जा 25 गो ये भी पूरा लड़की में छलै, ले लिया। 25 गो पूरा झोला में छलै। भर दिए हैं। कियो सब्सक्राइबर बाबू, हम सही ना कहै छियै, ई अपने समय जे मारि झगड़ा करे जाइ के उ चाइनीज लाइट वाला, ई दीप वाला, ई नीक वाला बात छै, कनिको नीक वाला बात नहि छै। और बात रहलै चाइनीज लाइट के, तऽ ई सब 100 फटक्का होइ छै। और जते शुद्ध ई माटि के दीपली होइ छै, जे अपन माटि पानि के बनल छै, ओते शुद्ध लाइट कहिया होतै? कोनो युग में नहीं भऽ सकै है। की सही कहै छियै ना? सही, तै चलते जे अपना देशे के सामान खरीदू। हाँ। भले 1 रुपया महंगा मिले छै, लेकिन अपना देश के मिट्टी जे छै। आ जते दीप अच्छा लगे तते ई लाइट सब नहीं निक लगे, चाइना लाइट चाइने नाहित रहे, ताहि दुआरे हम सब कहै छी अहाँ सब दीपे के उपयोग करब, लाइट नहीं लेब। घर द्वार में तेल तेल डाल के दीपे जलाओ निक जका, और दिवाली निक से धूमधाम से मनाबो, बहुत चारों तरफ दीप जला के चकमक चकमक करब। और नहीं तो अभी हमरा के पूरा टीम के तरफ से अहाँ सबके हैप्पी दिवाली।